बेटा दिनेश आ गेल। 4 महीना विदेश गेला भेल रहे। सरासर फोन आवे, दिन कोन राति कोन, कखनो फोन चलि आवे, गप है हमरा। 10 बरस बीत गेलै, 10 साल, आब एको फोन नहि आबै छै, एको बात हमरा से नहि भए छै, विश्वास हमरा नहि होइ छै। कोइमे भगवान 5टा पोती देने छै हमरा, 5टा। केना ओकर बियाह शादी हेतै, केना गुजर जेतै भगवान? सब चीज जते डीडा पर खेत पथार रहे सब हमर बिक गेलै वही में ना। अकरा दिनेश के टेंशन से आब हम 6 महीना नहीं जीवे। अखनी देर फोन तोन कोनो बात नहीं आबैया, कतौ कोनो बात के पता नहीं लग रहल अछि कतऽ हमर दिनेश छै। एक बार नींद नहीं होइ छै हमरा, आब पागल भए जेबै हम। भरि भरि राति नहि सुतै छियै राति। माँ चुपू न, क्या होते काम कहलू की ने, सुनू न, आब सब तो कानिते रहै छै, कते कानबै? एने सुनू न, कहै छी हमहूँ तब कानऽ लागब। चुपू न, कहै छी नहीं कानू न। एने सुनो, हमरो तो घर वाला गेल छै, 10 साल से हमरो घर वाला आ रहल छै न, हमरा की बीतत हेतै से कहू तऽ? हमरो कोई के बेटा दिनेश हरा गेल छै। आइ 10 साल से, आइ 10 साल से अकेले रहै छियै ने, हमरा तऽ 5टा बेटी के देख के रहै छियै ने, हम ओकरे से दिमाग मारल छै। ककरो घर वाला मरि जाइ छै तऽ की करबै? आइ ने काल्हि एबे करतै, हम बुझै छियै। रात के हमरा नींद नहीं जाए एक बार, हमें दिनेश पर सुरता घचना रही जे बेटा एको कल फोन नहीं करे यार। 10 बरस बीत गेले, छाती वाला भरोस नहीं छै यार। हम की करियो? आन ए। रहै छियै, हमहूँ गाँव के छियै छै ने। कथी ले हे भगवान, जतऽ कतौ बीत जाइ छियै, जखनी कखनो बीत जाइ छियै तऽ हमरा चिंता अहीं सब पर रहैये। हमरा दिनेश चिंता लाल छै पर हमर रहैये। 5टा बेटी छै, केना हम बियाह शादी करबै? काहे कोई घर में कमरे वाला नहीं छै, ऋण कर्जा एते भए गेल छै। कनिया चुप, की करबै, हमरो बर्दाश्त से फालतू भऽ गेल छै बाबू। देखो, अब 2 लाख कर्जा उठा के बेटा के पठेलियै विदेश, तऽ विदेश से आइ 10 साल भऽ रहल छै, 25 लाख कपार पर डोनेशन भऽ गेल, जमीन जायदाद सब बिक गेल बाबू। नहि खाना बाबू, नहि खाना। लाख के तखनी 10 लाख रुपया भरिया चुकल या 10 लाख कर्जे छै। सब तो पता करै छियै हमर बेटा के हालत पे, हम कोई नहीं बताबै हमर बेटा के हालत। यदि कोई मलेशिया में हमर कोई दादा ककरो माया लगते तो हमर दिने भेट जाते, एक कल फोन चालू करा। भगवान पाँचटा तखनी धिया धिया पुता पुता छोट छै, तखनी के जेना तेना घर चलै छै, काल्हि कोनो डबल हेतै तऽ की करबै? ई 5टा बच्चा है, पोती सब, ओकरे विवाह करल बेटा के पटेलहुँ विदेश। बेटा के टेंशन, घर में 5टा पोती के टेंशन। केना के शादी बियाह करब, केना की ओ करब सब बुझै छै। भगवान? पप्पा कतऽ गेलो तऽ ओकरा हम विदेश गेल छै, कथी कतऽ भेलै की मैया? कहियै? की भेलै भाभी, की भेलै? वएह बात कथी हेतै, की हे पूछै? भगवान, कथी लए राति दिन कानैत रहै छी गे? अरे कान गे मैया, तोरे ना बेटा छी गे, हमरो तऽ भाई छी गे, कहता हमरो तऽ भरि दुनिया में कानैत रहै छी, कहता भरि भरि दिन लोक सबके देख कऽ। चिंता नहीं कर मैया, ये तो मैया भए ये के तो देखैत रहै छियै, साड़ी मिठाई लऽ के दै चाची, बहुत दिन बाद हमर बेटी टुक टुक ताकैत हेतै। नहीं आइ कहना दिने मैया। नहि देते जाइ छै। तोरा काने से हेतो, तोरा के खोज में लागबी तो हेतो, खोज भी ना। के जाए? देखी मैया, हमर बात सुन मैया, एते नहीं कान मैया, तोरा कुछ भेल त हमरा सबके के देखते? कहत देखी त भाभी के के देखते, भाभी भाभी सबके के देखते, कहू त? नहीं कान मैया, नहीं कान, सुन न मैया, तोर बेटा छी नो, कतौ से एबे करतौ। देखी मैया, हम सपना देखैत रहै छियै, देखै छियै सपना में आबै छै भैया। देखी मैया, यदि तोर बेटा हेतौ न मैया, जते व्रत करै छी, देखी तू ना आइब जतौ न पानि में एबे ना कहिया करतौ। दिनेश एतै? भगवान, की कानै छै कि दिनेश भैया एतै गे? हमर मन कहै छै एतै गे दिनेश भाईजी, एतै कहै छियौ तोरा। अरे कंजी मागे बाप रे, भाभियो कनी। अरे दिनेश भैया बरस दिनेश के कोनो पता नहीं, कोनो गप दिनेश नहीं। भैया रे दीदी कानै। ने कहिए, चुप रह, सुन, अगर दिनेश भैया कहूँ हेरायल होती ना तो जरूर रहती, विश्वास रख की। एक न एक दिन जरूर अतै। कोनो समस्या में होती नहीं कान ना भाभी। नहीं कान, सुन, कोनो समस्या में होती फसल, ठीक? सुन ना, बोल तू सब ओने नहीं कान, धीरज रखी, एक दिन अइबे करतै दिनेश भैया। अगर कहूँ भी मलेशिया में होती ना, ठीक है, आप हम सब जाइ छियै मेन टावर में आ चाहे जते भी मतलब बाबू कहले जो कोनो जरा सब। हाँ बाबू। तू सब धीरज रख, कर नहीं भाग नहीं कान भाभी की जरूर मिलतै। दिनेश के केना बियाह वो भगवान है ना, कर भगवान के विश्वास कर, एक दिन जरूर अतै आ जरूर अतै की, टेंशन नहीं ले। जा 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 जा, काम कर जा, सब कनी अपना अपना काम पर जा। नहीं ना, जो दुकान में जो अपना अपना काम पर, तो टेंशन नहीं लेवे। भाभी जाओ, खाना ना बनाओ, जाओ। नहीं कान ना भैया। दीदी, टेंशन नहीं ले। कौन देते दिनेश भैया? चुप रहो भाई, टेंशन नहीं ले, एक दिन जरूर अतै भैया की। दीदी नहीं कर, जाओ भाभी, खाना बना दो। ठीक है, ठीक है, कोई बात नहीं, टेंशन नहीं ले, मिलती का दीदी, मिलती की, टेंशन ना ले। नहीं कान भैया। कोनो हालत तोरे जगह बेटा। सुन, टेंशन नहीं ले, मिलती की एक दिन, विश्वास रख मागे बेटा, मिलती की, टेंशन नहीं ले। और कहूँ होते ना जिंदा होते तो जरूर आती क्या, ठीक है? बेटा हमर दिनेश साथ छलै बाबू, कोनो हालत हमरा बेटा होती में, ठीक है। पता लगा के ये छै बाबू। ठीक है, मिल जरूर मिलती। नहीं कान ना भैया। नमस्ते। वास्तव में हम सब सब दिन कॉमेडी बनबै छलियै, अहाँ सबके कॉमेडी गीत सब देलियै, लेकिन आइ ई वीडियो बनाबे के उद्देश्य रहलैया दिनेश शाह हरिपुरवा गांव के छै और 10 साल भए गेलै ओकर मलेशिया गेला और कोनो खोज खबर न है। ई वीडियो रियल स्टोरी है और रियल घटना है। अहाँ सब ई वीडियो के एते शेयर करू, एते शेयर करू, एते लाइक कमेंट शेयर करू ताकि दिनेश शाह के फैमिली के सपोर्ट मिले। देखियो, अगर हम अकेला सपोर्ट करबै तो कोई काम नहीं होतै, लेकिन अगर सब दर्शक सब आदमी सपोर्ट करतै तो जरूरे दिनेश शाह जी मिलतै। अहाँ सबसे हम नर्म निवेदन करै छी, अहाँ सब वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करू ताकि दिनेश शाह जी कहूँ होतै तो ई वीडियो देखे। और अगर अहाँ सब चाहै छी, अगर कहूँ दिनेश शाह के देखले छी तो प्लीज मैथिली खुशी के कमेंट बॉक्स है, मलेशिया के जते साथी सब छी, प्लीज अहाँ सब अगर दिनेश जी के कहूँ देखी छी तो प्लीज मैथिली खुशी के कमेंट बॉक्स में कमेंट करके जानकारी दू ताकि हम सब ओकरा लाबे के प्रयास करबै। नमस्ते और शेयर करे के नहीं भूलब।